सब्सक्राइब करू जय मिथिला के और बेल आइकन पर क्लिक करू। मोनिका हम अहाँ बहिनसँ बात केने रहौं बुझलियै ओ नहि मानैए बियाहके लेल हम ओकरा बहुत समझबैके कोशिश केलियै। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। अब परेशान मत हो, चलो। हाँ। कहीं पे बैठ के नहि बात करते हमरा हैं। कतहु नहि, अहाँ बहुत जरूरी बात केने, एते बैठू अहाँ। चलो, ठीक है। हाँ। ठीक है। बैठू। हाँ। एते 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 बैठू, एते बात करब। हम अहाँके बहिनसँ बात केलहुँ, समझबैके लाख कोशिश केलहुँ, ओ नहि मानैए, बुझलियै? ओ कहैए हमरामे की छै, अहाँके अहाँ हमरा की देख कऽ प्यार केने रहौं, बुझलियै? आब देखियौ, आब हम किछु नहि बुझै छियै, एके गो रास्ता यऽ, हम पूरा तैयारी कऽ लेने छी, काल्हि भागि जायब। नहीं यार, ऐसे कैसे हो सकता है? मेरी बात समझो। की? ऐसे की? नहीं हो सकता है। हाँ, मैं की? मम्मी पापा को छोड़ के नहीं जा सकती हूँ, समझा करो। नहि, हम सभटा समझै छी, बुझलियै? एकर मतलब अहाँ हमरासँ प्यार नहि करै छी? मैं तो प्यार करती हूँ। तो फिर? चलो, ठीक है, तुम मुझे एक दिन के मौका और दो, एक दिन के टाइम दो। अच्छा। मैं मम्मी से एक बार और कोशिश करती हूँ। ठीक है, उसके बाद हम डिसाइड ले। लेकिन ई लास्ट चांस यऽ। ठीक है। नहि हैत अगर आ नहि भागब तऽ बुझबै अहाँ हमरासँ प्यार नहि करै छी। नहीं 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 नहीं, मुझे एक दिन के समय दो। अच्छा। मैं मम्मी से बात करती हूँ, फिर मैं आपको बताती हूँ। ठीक है? है। पागलपंती मत करो। नहि। पागलपंती नहि मत करो, ठीक तऽ है? हम पागल अहाँके की, अहूँके हम पागल लगै छी? बात वो नहीं है। तऽ फेर? बात ये है, तुम तो छोड़ के चले जाओगे, लेकिन मैं कैसे छोड़ के जाऊँ मम्मी पापा को? तऽ यानी कि अहाँ हमरासँ प्यार नहि करै छी? प्यार करती तऽ हूँ प्यार के ना। खातिर लोग पूरा दुनिया के छोड़ि दै छै, अहाँ मम्मी पापा के नहि छोड़ि सकै छी? तो तुम मम्मी को मनाओ, मेरी अरे हम दीदी ने बहुत मना बहुत कोशिश केलिए अहाँ दीदी के, अहाँ मम्मी के, हम नहि मानि रहल छै। दीदी मना कर रहे, ठीक है? हाँ। तुम मम्मी को मनाओ। हम अहाँ मम्मी से बात केने रही, नहि मानै छै। मैं बात करती हूँ, ठीक है? अच्छा। तुम टेंशन मत लो, मुझे एक दिन के समय दो, मैं बात अहाँ की कहै छै, हम टेंशन नहि ली? एते बड़का, यानी कि अहाँ हमरा से प्यार नहि करै छी, हम टेंशन नहि बहुत ली? प्यार करती हूँ, जब भी तो मैं तुमसे एक दिन के टाइम और मांग रही हूँ। ठीक छै, एक दिन के प्यार हम टाइम दै छी अहाँके। ठीक। बुझलियै? ठीक है, तुम टेंशन मत लो, प्लीज परेशान मत हो। मोनिका, आब ठीक छै, एक दिन के अहाँके हम आओर टाइम दै छी, बुझलियै? अगर अहाँके बात नहि बनत तऽ अहाँ अहाँ भागी नहि भागी, हम अहाँके उठा कऽ जरूर लऽ जायब, ई हम अहाँके कहि दै छी चैलेंजके साथमे। तुम बुझलियै? पागल मत बनो। हम पागल नहि बनलहुँ हन, बुझलियै? हम जा रहल छी, एक दिनके टाइम हम अहाँके आओर दै छी। को करण, प्लीज करण, मेरी बात तो सुनो, रुको।